भौजी ये सुतल छियै? हाँ। हाँ, नींद लगा था तो। उठू ना ये। कहाँ से घूम के आए? अरे, घूमे गेल छलियै अहाँ से। सब्जी लेके आना था कुछ पकाने उकाने के लिए। अहाँ हमरा बोललियै सुबह जे गेलियै का? तो सुबह गए, पता नहीं कब गए, तो बता के भी नहीं गए। अहाँ तऽ खाली काम- सुतले रहै छी, समझलियै? काम काम उम करके मैं बैठी रही और सो नहीं तो क्या करूँ, कुछ है ही नहीं। अहाँके देखलहुँ सुतल तऽ हम चलि गेलहुँ। कहाँ से आ रहे हो? हे भौजी ये। हाँ, एगो बात बोलेके छल हमरा। क्या बात है जो बोलना चाह रहे हो? कसम खाओ तऽ गुस्सेबे नहि ना? कसम से मत खिला, तू बात बता। हाँ, भऽ गेलै ने, आराम से बोलै छी। तो गुस्से हर दिन आता, कसम खिला देता। नहि, बहुते दिन से बोले के छलै, एहि लेल डरे छी ना से। तो कल भी बोला, भाभी एक बात बता, कसम तो- खा, कसम खिला रहे, कसम खा के कसम में इतना भैया विश्वास के नहीं है? ना बतेबै। बताने का बात होगी तो क्यों ना बता? भैया के नहीं बता, बाद में बता दे। अच्छा चल, बता। बोललो कि अहाँके जे अथी छोटकी बहिन है, हाँ? हाँ। ओकरा से हम प्यार करै छियै, ओहो हमरा से प्यार करे। छोटकी बहन से? हाँ। दिमाग उमाग ठीक है तुम्हारा? अरे, 2 साल से करै छियै हमसब, शादी करै ला चाहै छियै। डरे छियै ना कि कहै छै कि भौजी हमरा बोलते ई उ, तऽ एहि लेल पहिले अहीँके हम बोल दू आ अहीँ पर हम अथी करै छी। भौजी गुस्सा नहि, बियाह करवा दू। नहीं, मैं इस बात के लिए राजी नहीं हूँ। हे, अहाँ हमर दुलरकी भौजी छियै ने। हाँ। अहाँ हमर दुलरकी भौजी छियै ने। दुलर की भाभी हूँ तो क्या हुआ? इसका मतलब बहन को लाके इसी घर में पटक दो? अरे, अब बियाह करके अभी तऽ दुनू नहीं, नहीं। दुनू प्राणी अहाँके सेवा, अहाँ तऽ महारानी तो बनि के रहबै। समझलियै? महारानी बन के रहो। मैं अभी बहन को गुलामी के लिए नहीं मंगा अरे, रही हूँ। गुलामी नहीं है, दुनू पर अहाँके कुछ नहीं करे पड़त। दुनू ओ अहाँ बैठल रहबै, हम दुनू अहाँके देह बना कमा के कौन लेके आए? कमेबै हम ना, बियाह करवा दियौ ने ये। नहीं। अहाँ पर आस तो लगा तक के एक बहुते दिन से काम अथी करै छी। कुछ भी नहीं करते हो, हर दिन तो पता नहीं कहाँ से घूम के अहाँके आते हो। हमरा पर माया नहीं आवे है? हाँ, कनको माना माया नहीं आवे है? तो मेरी बहन को ही क्यों तुम अपने घर लाना चाहते हो? मैं नहीं लाना चाहती, क्योंकि अरे, उसे ओहो दुख हमरा तकलीफ बिना नहीं नहीं रह पाते। उसका उसका छोड़ो तुम, उसके बिना उसको इस घर में लेके आऊंगा तो मुझे पता है वो सुख से नहीं रहेगी यहाँ। माने एते जलन हाँ, करै मम्मी छी। के घर में आलीशान बंगले में रहता है और यहाँ कहाँ रहेगी? अहाँ पता नहीं कैसे करके मम्मी को कोई यहाँ शादी करवा दे मेरा और जानबूझ के यहीं लाके उसे भी पटक दूँ मैं। अहाँके मन नहीं आवे, कनको दया नहीं आवे है? हाँ? दया की बात मत करो। है है है, बियाह करवा दो। अबे, ब्याह यहाँ नहीं, पे आस हम लगा। नहीं करेंगे ब्याह शादी प्लीज, कुछ भी। प्लीज। हम नहीं कह सकते, क्योंकि इस बात के लिए मैं कुछ नहीं कर सकती। मम्मी पापा है, मम्मी पापा रोज से- गोर धारा। रोज पैर दबाने से, हाथ दबाने से कुछ नहीं होने वाला। तो अभी काम धाम एक कुछ भी मिनट। नहीं कर रहा। अरे, काम करबे ना तुम अहाँ। काम उम नहीं करते, मैं क्या बताऊंगी? अभी बियाह दान होइले नहीं तो तब ब्याह ब्याह शादी से पहले काम धाम देखो। करता है कि ब्याह के बाद काम करता है?